नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। आइ साउनक पहिल सोम, शिवालय में भक्तजनक भीड़ लागल। भारी वर्षा से सरलाई के मलंगवा सहित विभिन्न ठाम जलमग्न बनल, घर सब डुबान में पड़ल। नेपाल में सोमदिन और 186 गोटे में कोरोना संक्रमण, प्रदेश 2 में 109 गोटे नया संक्रमित। सरलाही में मोटरसाइकिल दुर्घटना भेला से 1 गोटे के मृत्यु, 3 गोटे घायल। आ विश्वव्यापी रूप में पसरल कोरोना वायरस के मृतक संख्या 6,09,533 पहुंचल। आप समाचार विस्तार में। सोमदिन साउनक पहिल सोम, शिवालय समय भक्तजनक भीड़ लागल अछि। साउनक सोम भगवानक शिव के प्रिय दिन मानल गेला से एहि दिन श्रद्धालु सब व्रत, पूजा पाठ, दान लगायत के करैत अछि। साउन महीना में पड़ल सोम के दिन व्रत कयला से मनक कामना पूरा हेबाक विश्वास अछि। जनकपुरक शिव चौक लगायत के स्थान में रहल शिव मंदिर में सेहो भक्तजनक भीड़ लागल अछि। देशक विभिन्न स्थान में बोलबम यात्रा जारी रहल अछि। बोलबम तीर्थालु सबके सेहो देश भरि के शिवालय में भीड़ लागल अछि। पवित्र जलाशय सँ आनल गेल जल शिव मंदिर में चढ़ा कऽ पूजा पाठ करबाक लेल बोलबम श्रद्धालु सबके भोरे सँ भीड़ लागल अछि। कंवरिया सबसँ जल चढ़ा कऽ शिव भगवानक पूजा कयलक अछि। साउन महीना के सोमदिन विशेष कऽ कऽ नारी सब भगवान के शिव पूजा के आराधना करैत अछि। महिला सब हरियर रंग के वस्त्र, चूड़ी, लहठी आ मेहंदी लगा कऽ भगवान शिव के पूजा तथा आराधना कऽ कऽ व्रत करैत आबि रहल अछि। नेपाल में आओर 5 दिन धरि भारी वर्षा हेबाक जल तथा मौसम विज्ञान जनौलक अछि। नेपालक आकाश पर न्यून चापीय रेखा आबि कऽ नहि हट धरि वर्षा जारी रहबाक विभाग जनौलक अछि। विभाग के अनुसार प्रदेश 1, प्रदेश 2, बागमती, गंडकी प्रदेश, प्रदेश नंबर 5 आ सुदूर पश्चिम प्रदेश में वर्षा भऽ रहल अछि। पछिला 24 घंटा में देशक अधिकांश स्थान में 100 मिलीलीटर वा ओहि सँ ऊपर पानि पड़ल अछि। ई बढ़ि कऽ 200 मिलीलीटर पहुंचबाक संभावना रहल विभाग जनौलक अछि। विभाग के अनुसार आषाढ़ 9 गते बाद वर्षा कम हैत। विभाग महानिदेशक सूरज कुमार वैद्य के अनुसार पिछला 24 घंटा में 12 के कुलोदी में सबसे बेसी 159 मिलीलीटर पानी पड़ल अछि। निरंतर भऽ रहल वर्षा, बाढ़ि, भूस्खलन, डुबान के उच्च जोखिम रहल सेहो विभाग जनौलक अछि। प्रदेश 2 के त्रियुगा, खाडो, बलना, खुट्टी, माउली, रातो, बिघी, झिमी, खोला हरदी, खोला मरहा नदी, लखनदेही लगायत के छोट तथा बड़का नदी सबमे आकस्मिक बाढ़ि अयबाक संभावना रहल अछि। तहिना नारायणी नदी, कनकाई, कोसी, कमला, बागमती, तिनौ, बबई, पश्चिमी राप्ती के किछु सहायक नदी में बहाव सतर्कता तह धरि पहुंचबाक संभावना रहला सँ तटीय क्षेत्र में उच्च सतर्कता अपनाबय विभाग अपील कयने अछि। तहिना सोमक राति देशभरि के पूर्ण बदली भऽ कऽ बहुत स्थान सब में हल्का से मध्यम वर्षा हैत। वर्षा के कारण सरलाही के मलंगवा सहित विभिन्न सरकारी भवन तथा दर्जनों निजी घर सब डुबान में पड़ल अछि। भारी वर्षा से सरलाही सदरमुकाम मलंगवा सहित जिला के विभिन्न ठाम जलमग्न बनल अछि। मलंगवा के बाल मंदिर, नगरपालिका चौक, बस पार्क लगायत के क्षेत्र जलमग्न भेल अछि। निरंतर वर्षा भऽ रहला सँ जिला के विपन्न सुकुम्बासी आ पिछड़ल दलित परिवार प्रभावित भेल अछि। बागमती, लखनदेही, फुलजोर, कालीजोर, बांके, मनसुमारा, झिम लगायत के नदी में जलस्तर बढ़ल अछि। नदी से किछु ठाम खेती योग्य जमीन कटान समेत शुरू केने अछि। गहींर स्थान आ निकास नहि रहल ठाम सब में पानि जमलो पर जनघनत्व के क्षति, जनधन के क्षति भेल कतई नहि भेल प्रमुख जिला अधिकारी मन बहादुर जेसी बतौलनि अछि। लॉकडाउन के कारण समस्या में पड़ल दलित मुस्लिम सहित के भोर नामक संस्था राहत वितरण शुरू केने अछि। भोर महोत्तरी के 135, सरलाही के 86 आ रौतहट के 33 क कुल 254 अति विपन्न परिवार के एकीकृत राहत पैकेज प्रदान कयलक अछि। मुसर, चमार, दुसाद आ मुस्लिम समुदाय के विपन्न परिवार के राहत पैकेज वितरण कयल गेल अछि। डुएन बिरियन, क्लिफोर्ड जोन्स तथा इंदिरा आले के आर्थिक सहयोग में भोर राहत पैकेज प्रदान केने अछि। भोर के अध्यक्ष पच्चू लाल माझी, कोषाध्यक्ष उमेश कुमार शाह आ सदस्य राजेश राम के संयोजन तथा भंगा गाउँपालिका, जलेश्वर नगरपालिका, सरलाही के जिला के धनकौल गाउँपालिका लगायत के सहकार्य में राहत वितरण कयल गेल अछि। पीड़ित परिवार के चावल, तरकारी, दाल आ तेल, नून, साबुन लगायत के वितरण कयल गेल अछि। सोमदिन नेपाल में 186 गोटे नया कोरोना संक्रमित भेटल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार नेपाल में संक्रमित के संख्या 17,844 पहुंचल अछि। मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम के अनुसार एखन धरि प्रदेश नंबर 1 में 845, प्रदेश नंबर 2 में 4,625, बागमती प्रदेश में 859 आ गंडकी प्रदेश में 1,393 गोटे के संक्रमण देखल गेल अछि। तहिना प्रदेश नंबर 5 में 4,191, कर्णाली प्रदेश में 1,825 आ सुदूर पश्चिम प्रदेश में 4,095 गोटे में संक्रमण देखल गेल अछि। रेड जोनमा पर्नेको संख्या आज 1 हुनुहुन्छ, उहाँ अर्घाखाँचीको हुनुहुन्छ। धरानमा प्रयोगशालामा सुनसरीका 2, कोशी अञ्चल अस्पताल विराटनगर प्रयोगशालामा झापाका 1, सुनसरीका 4 र इलामका 1, प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला विराटनगरमा मोरङका 1 र झापाका 2, गजेन्द्र नारायण सिंह अस्पताल राजविराज प्रयोगशालामा सिराका 1 र सप्तरीका 9, प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला जनकपुरमा धनुषाका 2, प्रादेशिक माफ गर्नुहोला नारायणी अस्पताल वीरगञ्ज प्रयोगशालामा पर्साका 4 र बाराका 46, राष्ट्रिय जनस्वास्थ्य प्रयोगशाला काठमाडौँमा काठमाडौँका 2, सर्लाहीका 23 र सोलुखुम्बुका 4 हुनुहुन्छ। सक्रिय संक्रमितको संख्या 5,936 र आजको जम्मा संख्या 186 छ। सोमदिन कोरोना मुक्त भऽ कऽ 173 गोटे डिस्चार्ज भेल अछि। एखन धरि प्रदेश नंबर 1 में 752, प्रदेश नंबर 2 में 2,697, बागमती प्रदेश में 451, गंडकी प्रदेश में 1,004 गोटे संक्रमित निक भऽ कऽ घर घुरल अछि। प्रदेश नंबर 5 में 3,771, कर्णाली प्रदेश में 1,722, सुदूर पश्चिम प्रदेश में 1,671 गोटे निक भऽ कऽ घर घुरल अछि। एखन धरि 11,867 गोटे के डिस्चार्ज भऽ चुकल। 45, प्रदेश 2 मा 4,636, बागमती प्रदेशमा 859, गण्डकी प्रदेशमा 1,393, प्रदेश 5 मा 4,191, कर्णाली प्रदेशमा 1,825 र सुदूर पश्चिम प्रदेशमा 4,095 गरी जम्मा 17,844। एखन देशभरि के विभिन्न अस्पतालक आइसोलेशन में 5,936 गोटे कोरोना संक्रमित इलाज भऽ कऽ भऽ रहल अछि। प्रदेश नंबर 1 में 93, प्रदेश नंबर 2 में 1,933, बागमती प्रदेश में 399 आ गंडकी प्रदेश में 384 गोटे संक्रमित इलाज भऽ रहल अछि। तहिना प्रदेश नंबर 5 में 410, कर्णाली प्रदेश में 299 आ सुदूर पश्चिम प्रदेश में 2,418 गोटे संक्रमित इलाजरत रहल अछि। एखन 22,228 गोटे के देशभरि के क्वारेंटाइन में रहल अछि। प्रदेश 2 में आओर 109 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल अछि। सामाजिक विकास मंत्रालय सोमदिन देने जानकारी अनुसार धनुषा में 20, मोहतरी में 10, बारा में 46, सर्लाही में 22, सप्तरी में 7 आ परसा में 4 गोटे में संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में संक्रमित के संख्या 4,246 पहुंचल अछि। रविदिन 70 गोटे कोरोना से मुक्त भऽ कऽ आइसोलेशन से डिस्चार्ज भेल अछि। एखन धरि प्रदेश नंबर 2 में 50,909 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहि में 1,681 टा के स्वाब नतीजा अब बाँकी रहल अछि। एहि प्रदेश में 392 गोटे मात्र आइसोलेशन में रहल अछि, प्रदेश 2 निर्देशनालय जनौलक अछि। तहिना क्वारेंटाइन में 2,859 आ होम क्वारेंटाइन में 5,348 गोटे रहल अछि। नेपाली कांग्रेसक सभापति शेर बहादुर देउवा पार्टी के केंद्रीय महिला विभाग में एक सचिव आ सदस्य सबके 38 गोटे के नियुक्त कयलक अछि। देउवा सोमदिन नेपाली कांग्रेस के विधान 2017 संशोधन सहित क धारा बमोजिम नेपाली कांग्रेस केंद्रीय महिला विभाग में सचिव आ सदस्य सबके मनोनयन कयने पार्टी केंद्रीय कार्यालय के मुख्य सचिव कृष्ण पौडेल बतौलनि। सभापति देउवा विभाग के प्रमुख में पार्टी के केंद्रीय सदस्य ईश्वर नुपाने के बीतल फागुन 19 गते में मनोनयन कऽ चुकल छल। धनुषा के जनकपुर धाम में हथियार सहित एक गोटे पकड़ायल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 9 में रहित आयल सर्लाही हरिपुरबा के सुनील कुमार अधिकारी के पकड़ायल अछि। बजरंग चौक में पैदल जा रहल समय के शंका लागि कऽ चेक जाँच के कयला पर हथियार बरामद भेल प्रहरी जनौलक अछि। ओकरा सबके संग से एक थान कटुआ पिस्तौल बरामद भेल अछि। सरलाही में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे के मृत्यु भेल अछि और 3 गोटे घायल भेल अछि। बरहतबा से नया रोड दिस जा रहल भारतीय BR 30 R 1748 नंबरक मोटरसाइकिल आ विपरीत दिशा से आबि रहल बा 38 प 7074 नंबरक मोटरसाइकिल बरहतबा नगरपालिका 6 में ठक्कर देने प्रहरी जनौलक अछि। दुर्घटना में भारतीय मोटरसाइकिल के चालक बरहतबा नगरपालिका 5 के रहनिहार 30 वर्षक विवेक शाह के मृत्यु भेल अछि। गंभीर घायल भेल हुनक इलाजक लेल वीरगंज दिस लऽ जेबाक क्रम में रस्ते में मृत्यु भेल सरलाही के प्रहरी प्रवक्ता मदन कुबेर जानकारी देलनि अछि। वो वही मोटरसाइकिल के 50 सवार वही ठामक 21 वर्षक आसस मोहम्मद बा 38 प के 7074 नंबरक मोटरसाइकिल चालक बसबरिया गांवपालिका 3 भवानीपुर रहनिहार 31 वर्षक नवलाल शाह आ 50 सवार ओहि ठामक 48 वर्षक राम सुधीर शाह घायल भेल अछि। घायल सबके विभिन्न अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वव्यापी रूप में पसरल कोरोना वायरस का मृतक संख्या 6,09,533 पहुंचल। संक्रमित के संख्या विश्व भरि में 1,46,70,134 पहुंचल। संक्रमित में से 87,52,840 गोटी इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस सबसँ बेसी अमेरिका प्रभावित बनल अछि। अमेरिका में एखन धरि 1,43,243 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। ओतऽ 38,98,694 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी ब्राजील में 79,533 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। बेलायत में 45,303 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना इटली में 35,101 गोटे के जान जा चुकल अछि। स्पेन में 28,420, फ्रांस में 30,125 आ ईरान में 14,405 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। चीन में 4,634 गोटे के मृत्यु भेल। तहिना कऽ सऊदी अरबिया में 2,486, यूएई में 339 आ कतार में 157 गोटे के मृत्यु भेल अछि। एम्हर भारत में मृतक संख्या 27,514 पहुंचल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेरसँ। आइ सावनक पहिल सोम शिवालय में भक्तजन के भीड़ लागल। भारी वर्षा से सरलाही के मलंगवा सहित विभिन्न ठाम जलमग्न बनल, घर सब डुबान में पड़ल। नेपाल में सोमदिन और 186 गोटे कोरोना संक्रमण भेटल। प्रदेश 2 में 109 गोटे नया संक्रमित। सरलाही में मोटरसाइकिल दुर्घटना भेला से 1 गोटे के मृत्यु, 3 गोटे घायल। आ विश्वव्यापी रूप में पसरल कोरोना वायरस के मृतक संख्या 6,09,533 पहुंचल। एखनुक लेल समाचार अतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।